बौआ छी रे रामखेलन दही तऽ बौआ रे। हाँ, कथी कहै छी के? हमरा तोर गाय नहि सुतत भी भरि तक, बुझली ने? नींद पड़ै छियै आ बाप रे, एकदम आबै छौ तऽ गरम गद कर गेलौ, कतऽ चलि गेलौ दुश्मन? कथी कहै छी? घरोमे रहै छी तऽ एते पसीना जाइ छौ हैं? हेरो तोरा एको रत्ती बजैत मुँहमे शरम छौ रे? छौ विचार होइ छौ एको रत्ती? बापके जे दुश्मन कहै छी, एको रत्ती मनमे विचार करै छी जे हम बाप माय की छियै हैं? जो की कहबो तोरा, समझाबैत समझाबैत पागल भए जेबै हम दुनू प्राणी, लेकिन तोरा नहि बुद्धि खूब तऽ दिमाग हेतौ। देखै, दुश्मन के दुश्मन नहि कहबै तऽ कथी कहबै? बाप केहनो बाप होइ छै यार। ए दुनिया संसारमे, एहि समाजमे हमरे टा बाप छै, और के बाप इएह टा बेटा जन्मेना छै आ कि हमही टा छियै ओकर बेटा? और छै दुनिया संसारमे? तोरा ने हेतै दुनिया संसारमे सुख करैत हेतै कोइ ओहि बुढ़बा बाप त्याग कऽ आ मायके त्याग कऽ? सुख छै, हम तऽ साक्षात नरकमे रहै छी। तू अच्छे तऽ लाइन रहै छौ या जाकऽ लाइन काटि दै छै, हमरा साधै छै। तऽ की कहतौ, दिन आ राति ओतबी तनिया करबही, नीने गाबही तऽ केना कऽ गुजर जेतै? बुझि गेलियौ, ओकर तारीफ ओते नहि कर। कथी कहै कथी कहै छी? चल तऽ कहै छी, चल चल बैठ। है समझ ने किताब घर पर पढ़ते पढ़ते दिमाग घुसि जेतौ, दिमाग नहि, माथा नहि काम करऽ लगतौ। की लए बजै छी? ओकरा कामे वएह छै। लोकके देखने छी दुनियामे केहन केहन लोक छै, पढ़ि लिख कऽ तऽ घुसरि जेतै, गुह जेना पढ़ै छै लोक पढ़ि लिख कऽ। की बगर बगर मुँह ताकै छी? लगे तोरा तामस उठै छौ ने, हम जाइ छी। जो ने, जो ने घर जो। बी एड पढ़तै, आई ए बी ए करतै, बकरी चरबै चरबै दिन जतियै आ बड़ी पढ़ुआ बनै छै, पढ़ुआ ले। कथी कहै छी? कथी? बरे एही लए तोरा सोर पारलियौ जे कते दिन बाप पर जीबही? बाप बूढ़ भए गेलौ, आब आब बाप नहि सकै छै लोकके राज काज करै लए। बूढ़मे जे लोकके जेतौ टाट बान्है लए, बन्हन दै लए, लोकके कोदारि पारै लए, तऽ इज्जत पर पड़तौ कि नहि पड़तौ? लोग लाज लगेतौ कि नहि लगेतौ? देखी, हम नहि जानै छियै, हमरा बुद्धि ज्ञान नहि छै। हमर बाप बूढ़ भेल छै, ओकर बोलिए हमरा केना ने केना लगै छै। एको देर लगमे कहै छै बौआ रे या बेटा रे एतैया, एको देर बोलबै छै गे? जब भी आबै छै आरो आठले बात बजै छै, ताहि पर हमरा तामस चढ़ैत रहै छै। हम काम करऽ लगबै, ओकरा कोन जरूरी छै काम करैके? हम बुझै नहि छियै, हमर बापके काम करेबै, हम अपना बैठ कऽ रहबै। हमरा ओ सोहेबे नहि करै छै आ नहि ओकरा हम सोहाइ छी। बात से छै, बातके बात एकटा मोचके मारि छै। बर जानि कऽ तऽ बाप बुझै छै एहने छै। आँय, बाप तोहर जी मुँह नहि पाबै छौ तब तोहर बाप तोरा नहि कहै छौ, नहि तऽ बेटा सन चीजके कहूँ बाप ओना करतै? ओ गमै छै हमर बेटा नहि करतै, ताहि दुआरे तोहर बापके भीतरीमे एको रत्ती अथी नहि छौ, भरोस नहि छौ जे हमर बेटा राज काज करतै। की कहबो हम तोरा, बेटा छी, कते हम समझेबो, लेकिन हमर समझलहा तू मानही तब ने। एहिमे प्यारसँ जे हमरा कहि देतै ने मलार कए कऽ, तऽ फाइन कऽ हम गाछपर चढ़ि जेबै गे। दुबई, मलेशिया, कतार, सऊदी, दुनिआँमे कोनो कमी छै गे? कतहु कमा लेबै हम, लेकिन प्यार हमहूँ चाहै छियै, हमरो बाप प्यार करै, मलार करै, प्रेमसँ कहै हमरो। हमरा नहि छै सेहनता गे, एको दाबि नहि लरमसँ बजै छै, जेना हर वक्त कते ब्लड प्रेशर छै। दुनिआँके ब्लड प्रेशर ओकरे छै गे, बुढ़बेके। बूढ़ भेल जाइ छै, कुछ दिनमे जेतै मुतनीमे, पहिना धुइयाँ उठैत रहतै आ बोली झड़बे नहि करै छै। ओ मालिक लऽ सके रामचंद्र सेठ लऽ सके। हाँ, ओकरे रामचंद्रे सेठ लऽ सके। तऽ ओकर काम करऽ पड़तौ ने, पैसा सधबऽ पड़तै ने रौ। ओ तऽ जेबै, क्या देबै, तू टेंशन नहि। तऽ तेहन लोग छै, कते धनहार छै बाप जे बाप रे बाप। ओकरा मनमे जे रहबी ने बेटा, अखनी केहन मोबाइल लए कानै छी, तरसै छी, एतने टाके मोबाइल कहै छी माँगे फोन कर छै, हमरो आत्मा झहरैत रहै छै। लेकिन ओकरा ने जे तू काम करऽ जेबही बेटा, मनमे ढुकि जेबही ने, तऽ हेते टाके मोबाइल देतै। ताहि दिना तू देखिए दुनियाके हम नचा देबै। जाहि दिना ओते टाके मोबाइल हेतै तऽ दुनियामे हमही टा रहबै, आओर कोइ नहि रहतै। ओकरा एना काम करबी, मन मालिक मलकाइन छै, एकरा कि ओकरा किछो कहतै, फाँकि कऽ करबै, ई करबै तब कहतै राम। नहि कि हम जेबो काम करे लए, तोरा नहि शिकायत दिअ पड़तौ। ओ हमरा सन आदमी ओकरो ने कहियो भेटल हेतै, से हम कहै छियौ माय। तू टेंशन नहि ले हमर, हम जेबै काम। नहि जो, 2 दिनके बादे। हँ, अखनी तऽ जेबो करबो हम 2-4 दिन। अखनी हमरा मन नहि नीक लगै छै, हमरा तामस आबि गेल, बाबूके बोली सुनै छौ ताबत। लेकिन ओकरा समझा के हमरा कनि बाप जानि कऽ वेटने छौ, जन्मे छौ के रे? आँय? बेटा बेटी कोन दुर्भाग करतै बाप, ओ तऽ बिख तामस से कहि दै छै ऊपरे एहिठाम से कंठ से ऊपरे, भीतरी से नहि कहै छै। एको दाबि बिख नहि उतरै छै ओकरा के, कोन दराज छियै ओकरा? दराज नहि छै। चढ़ले रहतै ऊपर भी। अखनी ओहि बाप से गप करतै आँय? जन्मदाता के केना से ठाढ़ ठीके ठीके छै, हम जाइ छी कनि कला आओर सुतबो, हम जेबै, हम काम कए देबै। समझा कऽ कहलियै बौआ, हाँ। मानतै तऽ ए, ए, आन कोइ छियै नहि मानतै, कोइ से जन्म ने ओकरा दया नहि छै, सब किछु करतै, ई बुढ़बे चिकित्सा दै छै।